कतेक निदर्द छी यौ। हे, हम कहि दै छी, सब्सक्राइब करू जेपी मैथिली कॉमेडी चैनल के आ देखैत रहू जेपी मैथिली कॉमेडी के माध्यम से नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। गाम में एक दिन अहिना एकटा चाचा जी से पूछलिए, कहलिए, चाचा जी, ठीक छी ने यौ? मोदी जी के 4 साल पूर भऽ गेलै, ओकरा कामसँ खुश छी ने? जनधन योजना, नोटबंदी, जीएसटी, हे ओ सब पसन्द अछि ने? कहै छै, हो बौआ, हम मोदी जी नोटबंदी केलका तैयो कोनो दिक्कत नहि भेला। हो बौआ, बस 4 घंटा तक लाइनमे लगले रहि गेलियै, तैयो कोनो तकलीफ नहि भेला। हो बौआ, हम मोदी जी जे छै ग जे जीएसटी लागू केलका, तैयो कोनो तकलीफ नहि भेला। जनधन योजना, तैयो कोनो तकलीफ नहि भेला। हो बौआ, लेकिन जहियासँ ई मोदी जी स्वच्छता अभियान लऽ कऽ एला ग, हो बौआ, की कहिया हो बौआ, बाप रे बाप, बाहरो भीतर सबटा बंद कऽ देलकै। हौ बौआ, हौ की कहिया हौ, आब तऽ घरेमे खेनाइ आ घरेमे हगनाइ भऽ गेल। हौ बौआ, की पूछै छ हौ बौआ, लेटरिन रूम मे बैठले पर बैठैत बैठैत, बाप रौ बा, नाक नहि देल जाइ छै। हौ बौआ, हौ बौआ। एतने देर में चाचा के छोटका बेटा, भैया, एगो बात बुझै छ? कहली, की रौ? हौ, जहिया से ई नरेंद्र मोदी के स्वच्छता अभियान एलै है, तहिया से आलू में एको रति स्वाद नहि बुझाइ छै। हम कहलियै, आलू के स्वाद में की भऽ गेलै स्वच्छता अभियान से रहो? नहि बुझै छ, आ सब जे लोटा लऽ कऽ जाइ छलै खेत में, तऽ रामदेव बाबा वाला जे छलै से आयुर्वेदिके खाद ने छलै। हौ, सब्सक्राइब करी जेपी मैथिली कॉमेडी चैनल के, लाइक करी, कमेंट करी जे अपने सबके केहन लागल। हाँ, और हमर एकटा फेसबुक पेज सेहो अछि जेपी मैथिली कॉमेडी के नाम से, ओकरो लाइक करी, किएक तऽ अहू के माध्यम से अपने सबके बीच एक पर एक मैथिली कॉमेडी देखे के लेल भेटत। हाँ, तऽ आगा धन्यवाद और जय मिथिला, जय मैथिली।